पानि में बहाव कनी ज्यादा छै, करेंट छै। करेंट छै पानि में। बूढ़ सबके कनी आराम से नहा पड़तै, बुझलियै? ताहि आस्था लऽ कऽ सभगोटा एतऽ अबै छी जे सभटा पाप मुक्ति हुए। काश पुष्प छियै इएह, राड़ी के फूल नहि छियै, काश पुष्प छियै। आइ रानी फूल नहि कहियौ, आइ काश पुष्प कहियौ। निर्माण कार्य छै से एखनसँ नहि भऽ रहल छै। निर्माण कार्य कमसँ कम अहाँके 4-5 सालसँ चलि रहल छै, तऽ ओ जहिया कम्प्लीट हेतै तहन जाकऽ भऽ सकै इम्हरका प्रेशर कम होइ। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। आइ जे छै से तारीख छै अहाँके 18 और काल्हि जे रहै से अहाँके विश्वकर्मा पूजा रहै और अनन्त पूजा सेहो रहै। अखन अहाँ सब देखैत हेबै जे ई कोन लोकेशन पर छथि। ई जे लोकेशन छै से अहाँ सब बहुत आदमी देख कऽ बुझो गेल हेबै, जे आदमी नहि बुझल यऽ हुनका सबके बता दी जे अखन जे छै से फिलहाल हम छी अहाँके कमला तटबंध। देख सकै छी हमर पीछा जे छै से अहाँके कमला नदी बहि रहल अछि और कमला तटबंधके पिपरा घाट अछि। पिपरा घाट पुल पर एतऽ जे छै से हम अखन आयल छी और एतऽ आइ जे छै से अहाँके पितृपक्ष जेना आरम्भ भऽ चुकल अछि, तऽ ओहिके लेल जे छै से सभगोटा जे छै से अपन पितृके लेल जे छै से अपन अपन एतऽ स्नान करैके लेल और एतऽ जे छै से अपन जे सब क्रियाकर्म होइ छै ओ करैके लेल आबि रहल छथि धीरे धीरे अपन पिपरा घाट त्रिवेणी संगममे। और एतऽ जे छै से बहुत सुन्दर दृश्य रहैए। सवेरे सवेरेसँ जे छै से आदमी सब जे छै से धीरे धीरे आबऽ लगै छथि और ई जगहो जे छै से बहुत पवित्र मानल गेलै, किएकि हमरा सबके एरियामे जे छै से अहाँके कमला नदी जे छै से अहाँके सबसँ फेमस जगह छै। और अगर हमर जे पाछाँ देखैत हेबै ई वला पिपरा घाटवला पुल जे छै, एतऽ जे छै से अहाँके पूर्णिमा मेला लागै छै। तऽ पूर्णिमा मेला जे लागैए एतऽ, तऽ एतऽ जे छै से बहुत ज्यादा भीड़ जुटै छै। और हमर जे छै से एहि कात अहाँ देख सकै छियै जे चारू कात जे छै से आदमी सब भरल छथि। और एतऽ जे उजरा उजरा अहाँ एक सेकंडके लेल फूल देखैत हेबै एहि कात, अहाँके हमरा एखन नहि देखाइए, देखा दै छी, तऽ ओकरा जे छै से राड़ीके फूल कहल जाइ छै। तऽ ओ फूलके सेहो काज होइ छै एतऽ। और पंडीजी सब जे छै से की केना पूजा पाठ करबै छथिन से अहाँके आगाँ देखबै छी। और एतऽ जे छै से पितृपक्षके आरम्भ भऽ गेल छै और सब गोटा धीरे धीरे अपन स्नान कऽ कऽ और पितृके जे छै पिंडदान कऽ कऽ धीरे धीरे निकलि रहल छथि आगाँ। तऽ एतऽ जे छै से हमर सबके देखै छियै अमर काका, मुरारी भगवान सब से सब हमरा सबसँ पहिले आबि गेल छलथि हेँ। और ई सब अखन जे जे छै से तुरन्त स्नान कऽ कऽ और पूजा अपन कऽ कऽ जे पिंडदान कऽ कऽ निकललथि हेँ। तऽ की केना रहलै आनन्द मुरारी? बढ़िया रहलै। पानि में बहाव कनी ज्यादा छै, करेंट छै। करेंट छै पानि में। बूढ़ सबके कनी आराम से नहा पड़तै, बुझलियै? आ तकर बाद और सब किछु ठीके रहलै। हँ, ताहि दुआरे ठीके छै। सुनल काका, कते आदमी के दहा देथिन ई सब। तऽ तऽ देखै छियै ने अहाँके एतऽ जे छै से धीरे धीरे नहाय ग्रुप बना बना के आदमी सब आबै छथिन और एकर जे छै से अलगे आनंद छै। एतऽ एलहुँ हेँ तऽ देखियौ हिनका सुफल जी के चिन्हैत हेबनि और चाचा सेहो छथि। तऽ ई सब एलथि हेँ एखन स्नाने करैके लेल पितरेके लेल। तऽ सब गोटा जे छै से अपन बेरा बेरी अपन स्नान ध्यान करता, नहाय जे छै से ग्रुप बना बना के सब आबै छथि। की चाचा? तऽ एतऽ जे छै से अपना सबके तऽ सबसँ पवित्र इएह रहैया कमला नदी। तऽ की कहऽ चाहबै अहाँ सब एतऽ के लेल स्नान ध्यान के बारेमे? मतलब पोखरि से तऽ अपना सबके हिसाबसँ देखल जाय तऽ एक तरहसँ तऽ बेसिए बढ़िआँ छै, शुद्धे भेल ई की? पोखरि शुद्ध होइ छै। हँ, ई बहुत कमला एकटा पवित्र जगह छी जे 7टा नदी में से एकटा नदी इहो छथि कमला, जे हमर माँ के समान छथि कि माए छथि। ताहि आस्था लऽ कऽ सभगोटा एतऽ अबै छी जे सभटा पाप मुक्ति हुए। इच्छा हिनकर कहै छै आत्म इच्छा सर्वो नास्ति दैव इच्छा परम बलः, तऽ हिनकर इच्छा सर्वतः जे छै से सत्य छै। वही आशा लऽ कऽ एलहुँ हेँ जे हमरा सबके सब गोटाके कल्याण करती आओर हमरा जिन्दगीमे सुख समृद्धि सब भरि देती। वएह कारणसँ जे छै से अहाँके जे कहलथि हे तऽ वएह चीज सबके ध्यानमे राखैत सब गोटा धीरे धीरे एतऽ स्नान करै छथिन। अहाँके हम देखाबै छी आगाँ। एतऽ देखियौन बाबा सबके जे छै से स्नान कऽ रहल छथि और एतऽ जूम कऽ के अहाँ सबके देखाबी जे देखियौन सब गोटा छै जे पितृके जे क्रियाकर्म होइए से करैमे लागल छथि और बहुत सुन्दर धूप खिलल छै। आगाँ देखियौ एतऽ पटनाके लेल बस सेहो जा रहल अछि, जय माता दी बस सम्भवतः अछि। और एनाहे जे छै से ई बहुत कहबे केलहुँ जेना फेमस जगह छै, फेमस रोड छै, फेमस एतऽ कमला नदी अछि, तेनाहे जे छै से एतऽ सब आदमी ताहि दुआरे आबै छथि। हमर सबके बगलमे हमसब तऽ सिमरिया नहि जा सकै छी, हमरा लेल इएह कमला हमर सबके सिमरिया छथि। तऽ सब आदमी जेना जेना स्नान करै छथिन, पूजा पाठ करबा रहल छथिन, से देखेलहुँ अहाँ सबके। अहूँ सबके देश जे ई पितृपक्ष होइए, किनका किनका के सब कतऽ कतऽ जाइ छी से हमरा कमेंट कऽ के बतायब। और ई जे सुन्दर दृश्य से जे अगर अहाँ सबके नीक लागै तऽ एनाहे जे छै से वीडियोके आगाँ शेयर करैत रहबै आओर आगाँ की की भऽ रहल अछि से अहाँ सबके हम देखबै छी। बाबा आरामसँ जायब नहाय लए, पानिके रफ्तार बहुत छै, देखै छियै पानिके रफ्तार, पानिके जे रफ्तार है से पूरा प्रो लेवलमे छै। आ मनु भाइके देखियौ, एतऽ देखियौ अहाँके करवा रहल छथिन आओर ई एतऽ देखैत हेबनि हिनका, ई एतऽ कऽ रहल छथि। तऽ जे छै से एनाहे जे छै से एतऽ जे छै से अहाँके चलैत रहै छै आओर पूजा पाठ होइत रहै छै। सबगोटा देखै छियै स्नान ध्यान कऽ रहल छथि, डुबकी मारि रहल छथि। आ देखियौ बाबा सब हमर डुबकी मारतै। बाबा डुबकी मारियौ तऽ। हँ देखलियै सबके डुबकी। आ पानिके करेंट देखियौ कोन हिसाबके छै। इएह छै राड़ीके फूल। हँ, काश पुष्प छियै इएह, राड़ी के फूल नहि छियै, काश पुष्प छियै। आइ राड़ी फूल नहि कहियौ, आइ काश पुष्प कहियौ। हँ, आन दिन राड़ी फूल। हँ। अखन जे अहाँ सब ई पुल के नीचा में देख रहल छी पिलर, आ एतऽ देखैत हेबै पिलर के जे छै से अहाँके गोल गोल जे छै से पूरा निचुलका जे बेस छै से देखाइत हैत। ई जे पानि भरै छै अहाँके, ई जते पिलर के हाइट देखै छियै सबटा झाँपि दै छै, ताहि प्रकारक एतऽ पानिके गति रहत। आ ई देखै छियै ने नीचामे जे ई टूटल रहैया, ई जे छै से अहाँके बहुत ज्यादा खतरनाक। ताहि दुआरे जे छै से अगर अहाँके पानि तानि भरल रहल आ गलतियोसँ जे छै से एहि इलाका सबमे नहि आबी, किएकि ई सब इलाकामे एबै डायरेक्ट अहाँके जेना देखियौ हम एखन जतऽ ठाढ़ छी ओतऽ हम अहाँके देखबै छी, ई पैर देखियौ हमर कतऽ छै, कते हाइट पर। आ एहिसँ नीचा जे ई देखै छियै से कमसँ कम 2.5 फीटके एकर गहार छै। तऽ एके बेर जे अगर अहाँ 2-2.5 फीट कतहु भी खसबै तऽ बुझि सकै छी जे ओतऽ कते कोन प्रकारक दिक्कत भऽ सकैए। तऽ ई पुल जे छै से अहाँके ताहि दुआरे जे छै से बहुत खतरनाक रूपसँ बनायल गेल छै आ एहिपर रोडो बहुत ज्यादा रहै छै। आ एखनो जे छै से एतेक बड़का पुल रहैत, ई पुलके कमसँ कम लम्बाइ नहि किछु तऽ 200 मीटरके करीब हेतै। तऽ 200 मीटरके पुल रहैत ही एहिमे पानिके एतेक प्रेशर रहै छै जे छै से अहाँके एकरा जे छै से पुलके जे छै से आब बढ़बैके लेल फेरसँ उम्हर निर्माण भऽ रहलै। हमर एहि कात जे अहाँ अगर जेबै उम्हर बाबूबरही दिस तऽ अहाँसभ देखने हेबै जे निर्माण कार्य भऽ रहल छै। आओर ओ निर्माण कार्य जे छै से एखनसँ नहि भऽ रहल छै, ओ निर्माण कार्य कमसँ कम अहाँके 4-5 सालसँ चलि रहल छै। तऽ ओ जहिया कम्प्लीट हेतै तहन जाकऽ भऽ सकैए एम्हरका प्रेशर कम होइ। तऽ ओना जे भी छै एहि टाइम तक जे छै से हम जाहि बेर आबै छी तऽ पानिके जे छै से गति जे छै से एक तरहक भऽ जाइ छै। जे देखियौ ओतऽ देखियौ जेना देखाबै छी एहिठाम पानिके देखैत हेबै कते रफ्तारमे चलि रहल अइ, ओहि हिसाबक गति रहै छै। तऽ एखन जे छै से फिलहाल आब सबगोटा जे छै से पितृवला काज कऽ लेता, ताहिके बाद आब निकलब। तऽ हमहूँसब आब जाइ छी आब नहाय लए। वीडियो जे छै से बनबैके लेल से केओ नहि छथि, असगरे छी। रौदा देखैत हेबै कोन प्रकारक छै। तऽ फिलहाल जे हमरा आशा करब जे अहाँ सबके जे पितृपक्षवला वीडियो छै से बहुत नीक लागल हैत। अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ, लाइक करियौ, कियाकि हम अहाँ सबसँ वादा केने छी जे मिथिलाके संस्कृतिसँ जोड़िकऽ राखब आओर सम्भवतः हम प्रयास पूरा करै छियै जे अहाँ सबके जोड़िकऽ राखी। तऽ आगाँ जे छै से आब चलै छी आओर अहाँ सब एनाहे वीडियोके एन्जॉय करैत रहू आओर सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै। धन्यवाद, बाय।